नहि, हमहूँ पिटालिए बाढ़िने लए कऽ। हाय गाइज, केना छी? ठीक छियै ने? हम अखन काम करै छी, बाढ़नि झाड़ै छी। ओढ़नी के रंग पियर जादू चला रहल बा। ई हमर घर छी। एक महीना के बाद एलू अपन घर शूटिंग पर सँ। और देखिए आबिते आबिते की कर रहल छी। कते बाढ़नि झाड़लिए आ इएह बाढ़नि लए कऽ बान्हबै एकरा कॉमेडी में, इएह बाढ़नि लए कऽ मारबै हम। इएह बाढ़नि लए कऽ मारि मारि कऽ भूत बना दै छियै कॉमेडी में। आ एगो बात साथी सब, हम ठीके मारैत रहै छियै कॉमेडी में, बदला चुका लै छियै सबसँ, बुझलियै ने? बनुकवा के मारलियै इएह बाढ़नि लए कऽ, पेटबो के मारलियै बाढ़नि लए कऽ, आ उ कथी नाम छियै, मनसुखो के मारलियै बाढ़नि लए कऽ। आ की कहब साथी सब, ई बात फेरसँ झाड़ि लै छियै आ बान्हि बान्हि कऽ राखै छियै। फेर दसैके बाद जे शूटिंग स्टार्ट करबै ने, तऽ मोटका मोटका बाढ़निके जड़ि बनाबै, जड़ि लए कऽ मारबै। ककरो ई बात मालूम नहि छै, हम ई टा एखन बाढ़नि बना रहल छियै मारैके लेल, कॉमेडीमे मारबै। आओर अहाँ सब देखब, फुल कॉमेडी देखब। आ झाड़ू लए कऽ मारबै ने, टिकधारियो के मारबै हमर कॉमेडी पर। हमर चैनल मैथिल सीमा राय पर लाइक, सब्सक्राइब और शेयरो कर देब। आ नया नया चीज अहाँ सब लए कऽ आयब और आबैत रहब, अहाँ सब देखैत रहब, प्यार दुलार देब। Bye bye.